जोरदार ताली होनी चाहिए प्रणव झा जी के लिए। तो प्रणव जी, आपका बहुत बहुत स्वागत। एसपीएल कप 2025 में आज आए हैं, ऐसा लगा ये आप करके? सबसे पहले प्रणाम झंझारपुर। हम पहिल बेर एतऽ एलहुँ हेँ। सब गोटाके हमर प्रणाम अछि, पूरा झंझारपुर वासीके हमर प्रणाम अछि। और बहुत बेसी नीक लागल जे एते गोटा हमरा भेंट करऽ आयल रही और एते प्यार, एते दुलार अहाँ सब दै छी और रिटर्न में हम बस अहाँ सबके एकटा कंटेंट दऽ रहल छी, तकर बावजूद अहाँ सब एते प्यार दऽ रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। यूट्यूबर हैं यहाँ के और मैंने आज देखा इनको यहाँ, काफी इनके प्रशंसक हैं। एक बार जोरदार तालियां हो जाए। मिथिला पाग अंग वस्त्र के साथ उनको सम्मानित किया जा रहा है और ये प्रतीक चिन्ह प्रणव झा जी। जोरदार तालियां। एसपीएल कप 2025, सिमरा झंझारपुर। प्रणव झा जी, आपका बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत धन्यवाद कि आपने अपना बेशकीमती समय दिया। इस समय आप दर्शकों के बीच में घूमने जा रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद। क्या कहना चाहेंगे? इससे बड़ी कमाई कुछ नहीं है। मतलब हमरा लेल ऐसा पैघ कमाई किछु नहीं है जे हमरा लोग प्यार करे छै, सपोर्ट करे छै। पाई कौड़ी जीवन में सब कमा ले है। और हम बतबै छी अहाँके जे हम अचानक काल्हि 5 बजे प्लान केलहुँ हेँ। संजय भाईजी हमरा खाली रिक्वेस्ट केला, एक बेर कहला जे आउ, पैघ भाई मानै छियनि, एक बेर मिल गेल। और जते गोटा हमरा ले आयल छी, हम सबसँ भेंट करब, सबसँ हाथ मिला कऽ, सबसँ गला मिल कऽ जायब। बस कनी देर इंतजार करू। तरीके से दर्शक दीर्घा से घेरे हुए नजर आ रहे हैं प्रणव झा जी।